अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। चक्रवात दितवाहक कारण उत्तरी तमिलनाडु के कतेको जिला में भारी वर्षा सं सामान्य जनजीवन अस्त व्यस्त भ गेल अछि। भारतीय मौसम विज्ञान विभाग रवि के उत्तरी तमिलनाडु, पुदुचेरी आ ओकरा सं सटल दक्षिणी आंध्र प्रदेशक किछु हिस्सा के लेल रेड अलर्ट जारी कयलक अछि। मौसम वैज्ञानिकक मानब अछि जे तूफान लगातार तमिलनाडु में समुद्री तट दिस बढ़ि रहल अछि। संसदक शीतकालीन सत्र 1 दिसंबर अर्थात आइ सोम सँ शुरू भ रहल अछि। ई शीतकालीन सत्र 19 दिसंबर तक चलत। एहि सँ पहिने मोदी सरकार लोकसभा आ राज्यसभा के लेल 14 विधेयक पेश करबाक सूची तैयार कयने अछि। केंद्र आ विपक्षक बीच एहि विधेयक सब सहित अनेक मुद्दा पर हंगामा होयबाक पूरा संभावना अछि। एकरा देखैत शीतकालीन सत्र सँ पहिने रवि के केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह के अध्यक्षता में एकटा सर्वदलीय बैठक भेल, जाहि में जेपी नड्डा, किरेन रिजिजू सहित कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे, गौरव गोगोई आ अन्य नेता शामिल भेलाह। इंटैक केर राष्ट्रीय अध्यक्ष अशोक सिंह ठाकुर हाजीपुरक कोनहारा घाट पर अवस्थित बिहारक दुर्लभ विरासत प्राचीन नेपाली मंदिरक अवलोकन कयलनि। एतय केर काष्ठ शिल्प के देख के हुनका खजुराहो के कला स्मरण आबऽ लगलनि। एहि मंदिरक दुर्दशा पर चिंता व्यक्त करैत ओ कहलनि जे एहि महत्वपूर्ण धरोहर के जँ नहि बचाओल गेल तऽ भारत नेपालक अंतर्राष्ट्रीय संबंध पर सेहो कुप्रभाव पड़ि सकैत अछि। पटना जिला में अतिक्रमण हटाबे में अवरोध उत्पन्न केनिहार पर प्राथमिकी दर्ज क कार्रवाई कयल जायत। जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन एसएम सब संबंधित एसडीओ आ एसडीपीओ के अतिक्रमण उन्मूलन अभियानक नियमित देखरेख करबाक आ दोबारा अतिक्रमण रोकय लेल फॉलोअप टीम लगातार सक्रिय रखबाक निर्देश देलनि अछि। ओ कहला जे सुव्यवस्थित यातायात प्रबंधन प्रशासनक सर्वोच्च प्राथमिकता अछि। दिल्ली पुलिसक स्पेशल सेल पाकिस्तानी खुफिया एजेंसी आईएसआई सं जुड़ल तीनटा आतंकवादी के गिरफ्तारी कयलक अछि। ई आतंकवादी पाकिस्तानी गैंगस्टर शहजाद भट्टी सं जुड़ल मानल जाइत अछि। पुलिसक गिरफ्तारी के लाल किला ब्लास्ट सं सेहो जोड़ि कऽ देखल जा रहल अछि। यद्यपि सुरक्षा एजेंसी एहि तीनू आतंकवादी के दिल्ली ब्लास्टक मुख्य आरोपी डॉक्टर उमर उन नबी सं सीधा संबंध नहि बतौलक अछि। गिरफ्तार कयल गेल ई आतंकवादी नॉर्थ इंडिया के रहे वाला अछि आ आईएसआई सं जुड़ल छल। इंटेक द्वारा आयोजित ललित कला अकादमी पटना में चल रहल छठ प्रदर्शनी अर्घ के दोसर दिन शनि के पद्म विभूषण शारदा सिन्हा के गायल छठ गीत सं गुंजायमान रहल। प्रसिद्ध गीत संयोजक हृदय नारायण झा चित्रशाला में बिहार के मैथिली, भोजपुरी, मगही आदि विभिन्न भाषा के लोकगीत के छठिक पारंपरिक गीत एवं शारदा सिन्हा के लेल रचित छठ गीत सं श्रोतागण के आस्था एवं श्रद्धा सं सराबोर क देलनि। एहि साल विश्व प्रसिद्ध हरिहर क्षेत्र सोनपुर मेला में तीसी के लड्डू एकटा पैघ आकर्षण बनि गेल अछि। महिला आ बाल विकास निगम बिहार सरकार द्वारा आयोजित एहि मेला में एकटा स्टॉल लगाओल गेल अछि, जतय तीसी सं बनल पौष्टिक लड्डू के सुगंध आ स्वाद आगंतुक के आकर्षित क रहल अछि। स्टॉल पर आवे वाला लोग तीसी के लड्डू के स्वाद ल रहल छथिन, संगहि घर लेल सेहो ल जा रहल छथि। बेनीपुर में प्रधान जिला एवं सत्र न्यायाधीश शिव गोपाल मिश्र के निर्देश पर आगामी 13 दिसंबर के आयोजित होने वाला राष्ट्रीय लोक अदालत के सफल बनेबाक लेल जिला आ अपर सत्र न्यायाधीश सह अनुमंडल विधिक सेवा समिति अध्यक्ष माधवेंद्र सिंह बैंक अधिकारी सभक संग बैसार कयलनि आ बैंक अधिकारी सब सं कहलनि जे लोक अदालतक माध्यमे गरीब आ लाचार ऋणधारक सबके जे ऋण चुकता करे योग्य नहि छथि हुनका सबके अधिकतम छूट द के मामला के समाप्त करू। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।